हमर भट्टा, यही से हमार नाम बा मास्टर 76। बोबो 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 बोबो। कारे साला बोतल पंप के जानवर का बोबो बोबो करता रे। कारे साला छिपा उठ कखो कखो सुनाओ। ग क ख। कारे साला क ख ग का करता रे, पूरा सुनाओ। सर हमरा याद नहीं खे आवत। तू लोग पढ़ाई कर आवत रे कि हमरा कपारे बैठ के मुंह तो आवत। चल साले एगो शायरी सुनाओ। मोटा मरता है मोटी पे, भूखा मरता है रोटी पे, मास्टर का दो बेटी, हम मरते हैं छोटी पे। बोबो बोबो बोबो। रे साला हेने आओ हेने आओ। साला अभी निंगरा के मार लागी तो गाड़िया फाट जाई। बैठ साले बैठ। सर एगो शायरी सुनाई हम। चल रे साले तेहू सुनाइए दे। कि जब जब हम मांगत रही तब तब वो हमके देत रहे, कि जब जब हम मांगत रही तब तब वो हमके देत रहे, उ केहू और ना हमार मास्टर जी के छोटकी बेटी रहे। का रे साला तो गान में चर्बी चढ़ल बा। हेने आ का रे साला हम मास्टर 76 बानी, एक मतलब हमार कोनो इज्जत नहीं है। चल चल साला चल साला बैठ। का रे साला माई के पेट्रोल बा महंगा बैठ। सब साले घर मुतनी के मुंह पी के आयल बारे। चल साले बोर्ड पे ध्यान दे, विषय बा मैथ। का रे साला चकला मुंह का ताकत रे, उठ देख हम कैसे बतावा तानी। तोहर बाप दिलक तोहरा के 100 रुपया, तू गले फगुनिया के दुकान पे, ते हुआ 7 रुपया के सिगरेट ले ले, मान ले 10 रुपया। रे साला ध्यान के ने बा, चल बोर्ड पे देख। हमरा के मान से मिले जाए के बाद 4 बजे। हमरो के जाए के बा, फोन आइल रहे। अरे साला घर मुतनी के याद आवता। का रे साला करियाठ ध्यान बा ना, केने से आइल बा केने गइल बा। बोर्ड पे ध्यान दे। देख साला 100 रुपया 10 रुपया मान ले तोरा के पेनिया मिल गइल रास्ता में। देख साला के देख देख साला के कैसे मुंह बाबाता देख। रे साला पेनिया उठ उठ, ओकनी के ना तोरो के पढ़ावा तानी। ध्यान बा ना, 100 रुपया और 10 रुपया में काका भइल बा। का बताइए सर, हमने के आज दिमागे काम नहीं करता। साला पेनियाठ दिमाग रही तब ना काम करीत। साला पेनियाठ का रे साला मुंह का ताकत रे बैठ, खाली हो पे ध्यान रहता सरवा। रे साला चकलाट बोर्ड पे ध्यान दे। पेनिया जे तोरा के मिलल तो 50 रुपया के तू गाजा ले ले ले। चल देख आंख में लड़िया ठोसल बा। गाजा तो तोहनी के पी ले ले, बारे तो साला छुछुनर बर्दाश्त तो होत नहीं खे। रे साला ढीर पोटा चुआता पोटा पोछ ले, न तो मखिया मुहवा में मूत दी। रे साला डोका नियन ताकाता रे, पढ़ाई पर तो साला ध्यान नहीं खे। साले तोहनी लोगन के 2 घंटा से पढ़ा, तोहनी सबके समझ में नहीं खे आवत। चल साले बोर्ड पे ध्यान दे। 100 रुपया माइनस 10 रुपया माइनस 50 रुपया बराबर कितना रुपया भइल? चल रे तवा के पेल लो साले, बता कितना रुपया भइल? अरे साला लोहिया कहाँ गइल तोहर बो बो? साला बहुत फड़फड़ात रहले, हमरा के बुझल रहे सर्वे। तोहनी लोग खाली बो बो कर सीखिला, पढ़ाई लिखाई पर ध्यान नहीं थे साले। चल बोर्ड पे ध्यान दे। रे रे होने का ताकत रे, हेने तक कितना रुपया? जल्दी बोल जल्दी, हमनिए के आज अंग्रेजियो पढ़ावे के बा। रे साले हेने होने का ताकत रे, ध्यान बा ना, केने से आइल बा केने गइल बा। 100 रुपया सर 40 रुपया। हमरा बुझल रहे साला तू बो बो बारे। ए साला ती हमरा के एक बात बताओ, फगुनिया के दुकान पे 7 रुपया के सिगरेट ले ले रहे, 3 रुपया जे बचल उ गड़िया में ठूस ले ले। चल साले सब निकल, न तो साले हमनियों के तू लोग बो बो कर देबे। चल निकल, निकल। साले बो बो करे खातिर आइल बारे। कारे साले तो निकल, लाल का टाइम तब देबे साले। चल साले निकल निकल। जो साले लोगन भर देना बो बो करिए, साले से मूड खराब कर दे। पागल रहे साला मास्टर वाला। सार भरा भाग चोरवा साला। हाय गाइस, अगर हम लोगों का वीडियो आपको अच्छा लगे तो प्लीज लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। कहाँ रे वालो, कहाँ जात बानी? घंटा के बटन ना दबे बा का?